अहाँके कहू हम। कहू ने, कथी भेल? हम सोचै छलियै अहाँके भैया, अहाँके भाभी हमरा वजहसँ परेशान है। नहि, कोनो परेशानी नहि होबो। ई हमरा भागेके लागी ने एते प्लान बनेने बा। हम कथी कहै छी अहाँके से हमरा छोड़ि दियौ, एहिसँ बढ़िआँ। आइए अहाँ ई केहन बात बजै छी, छोड़ेवला बात? हम अहाँके कैला छोड़ू? हम अहाँ साथे विवाह कयने छी आ तब अहाँ कहै छी हमरा छोड़ि देबे लागी? ये हम भैया भौजीके बरू छोड़ि देबै, लेकिन अहाँके नहि। अहाँ कथी बजै छी? अहाँ ई करे सोचै छी हमरा वजह से अहाँ भैयाके केला छोड़बै? हम तऽ कथी कहै छी, कहिया तक ई सब चलतै? ये अहाँ अहाँ जे बेर बेर ई बजै छियै भैया भौजीके नहि छोड़ि देबै, तऽ हम अहाँके छोड़ि दू? एकटा बात बुझलू, हम अहाँ साथे कसम खयने छी, 7 जन्म तक अहाँ साथे हम रहब, अहीं साथे मरब, बुझली कि नहि? आ ई जे बात आइ दिन से नहि बाजब, जे बाजि लेली से बाजि लेली, बुझली कि नहि? देखू संजू, कतबो भैया भौजी साजिश करते ने, लेकिन ओ साजिश हम सफल नहीं होई देबै, बुझली कि नहि? आब हमरा बड़ डर लगे घर में। भैया, ए, चलि एला। भाई, हाँ। ए हो, अइला तऽ एको बाजी निकल। हम कहलियै अगर नौकरी करऽ गेल छा। रे भाई, नौकरी के बात करै छै ने, तोरा तऽ कुछो नहि मालूम है। हमरा साथे षड्यंत्र भेल छलैया। षड्यंत्र? हाँ। मामा, मामी छी मामा? कोई नहीं बुझाइ छी घरे, गेट उट खुजले है। मामा, मामा, गोर लगै छियै। कथी कहियो मामा, एते रौदे है, पसीना पसीना भऽ गेल छियै। ए, कुर्सी लाबै छ मामा? ला ला, बैसा न तू, बैसा न, दूगो कुर्सी है। कहलियो भैगना, केम्हर अयला एम्हर? घर पर सब ठीक हो ने? हाँ मामा, घर पर सब ठीक है। कहलियो मामा, जे नौकरी के लागी फोन केने रहा, तो कहिया ओकर इंटरव्यू है, कहिया जाय पड़ते? नौकरी के लागी? कौन नौकरी के लागी भैगना हो? मामा, एते रौदा में हम अभी गरमाई ले लिया आ मजाक शुरू कर देल ह। हो, तू ही न फोन केने रहा कि बड़ बढ़िया नौकरी है, से जल्दी से आवा कही के। फोन? हाँ, हम हाँ। चले कहाँ केने फोन? ए मामा, हमरा नहीं कहने छला हा, भैया के नहीं रह फोन केने कि नौकरी के लागी पठा दह अमर के? हो भैगना, हम नहीं तोरा फोन कैलियो, तोरा भैया के फोन कैलियो। हमरा तो कुछ मालूमे न हो सब दिया। ए न मामा हमरा भैया के फोन केने, न हमरा बारे में कोनो बात के नौकरी के चर्चा चलल है एहिठाम। तोहि दुआरे ओहि दिन हमर मन हमरा कहे कि तू जाइ छे, कुछ अनहोनी होय वाला हो तोरा घरे। हमरा बुझाइए लौट के हमरा घरे जाय पड़तै, नहीं तो बहुत बड़का बात भऽ जेतै। अरे मामा, एना करा ना, जब ई बात सब नहीं है तो हम अखन घरे जाइ छियो। रह जाना है? नहीं ना, नहीं रहबो कि सवेरे ही दिने हम साँझ तक पहुंच जाए घरे। रह जाए, ठीक रह जाए। अब ठीक है, हम दोसर बेर अबो ना तो हम रहबो पक्का, 2-4 दिन रहबो, पर 1 हफ्ता रह पड़ते, 1 हफ्तो हम रहबो, लेकिन अभी जाए तो हमरा मामा के ला प्रणाम। हाँ, तो कनी। जाइ छियो अभी। तोरा कथी बोलो, घबरायल बुझाइ छै? हो मामा, बहुत बड़का बात है। देखो, हमरा घरे हम एकटा लड़की से प्रेम करै छली के। एहन बात है ना, तो तू अभी जा। ओके मामा, हम गोर लगै छी, अभी जाइ छी। एहन एहन कहानी हमरा साथे भेल रहे। भैया, तोरा हम वही दिन कहने लियो कि ई सब भैया के खेल है, नहीं जा तू कमाए, तो तोरा कमाए के लह भूत सवार भेल हो। हम तो अगाड़िए से बुझी छली कि भैया के सब खेल है। ल चल भैया, तू तो चलि गेला, लेकिन भौजी तोरा याद में ओते कनो आ कनबे कथी करो हो। रौद में खेत रोपा जाए तो हम गेलो जल खैलक भैया, तो फेंट लह भऽ गेल, उठा कऽ तो हम रोपली हो। केहन भऽ गेलै हम नहि बुझी छली भैया एहन होतै। बड़का भैया कहियो नहि रही सोचने भैया, आ हम अभी कुमार छी, देखो कथी कथी होइ है से। हो भैया, ओतने नहि, एक दिन हम तोरा लए फोनो लगेली भौजी कने, तऽ हो फोनो नहि करऽ देलक। जब भी हेलो कैली उठैला तो जब भी भौजी दूगो बात कहि देलक आ हमरा बहरा निकालि देलक। हो ओही दुआरे हमरा बहरे खाली भेज देलै भौजी, कभियो घरमे नहि रहऽ दे। दूगो ट्यूशने हमरा पकड़ा देने। आ एगो खेती बाड़ी के काम सब करऽ पड़ैया हमरा। सुन ना भाई, आब जे भेलै से भेलै, बुझले? कहीं बड़का भैया चाहे भौजी सुनित होती ना तो कथी कहते कि हमरा छोटको भाई के अपने तरफ घींच लेल की हो भैया, एना केला बच्चा हो? तते हमरा पर तोर हक हो, तते बड़को भैया के हक है ना। एना केला बच्चा अभी जोरे छाने तू सब भीन थोड़ी भेल छा हो। केतलवा ठीके बात कर रहे के भैया। हाँ, चल हाँ। जाओ ना, जेठकी दीदी देखती नहीं तो खूब पिटाई लग। कथी पितैती भौजी कहू तो? अहाँ नहीं छी हमर भौजी, उहो है भौजी ना। अरे भाई, तू बात नहीं समझ रहल छे, तू अभी छोट छे, ओते बुद्धि नहीं हो। देखी केहन केहन साजिश कलगी घर में, कहता हमरा कन्या साथे एते दुर्व्यवहार कलके, आ तू कहै छी तू तो और भाई छी, तोरा तो पिटतौ। हम कहै छी भाई हे गोर लगै छी, तू हमरा लग से चलि जो। हो भैया, आब तू चलि अला नहीं कथू नहीं होती भौजी के। हो भैया, तू चलियो गेल रह ना तो भौजी से हम बहुते माया करी हम। अमर भैया, तू कही छ ना अभी चलि जाए तो हम जाइ छियो, आ कोनो समस्या पड़तो ना, कोनो काम पड़तो तो हमरा कहिया, कथू कहतो तो होते भाई। अखन तू जो कहीं भैया हो तो ढुका लाई के सुनित हो, तू जो भाई अखन। ला भैया, जाइ छियो। जो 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 पढ़ जो। देखियो तो ई छोट भाई है तेकर एते नीक विचार है, आ उ जेठ भाई भऽ कऽ कनि हमरा अहाँके बेटा जकाँ मानैके चाही, तऽ हमरा ऊपर दुर्व्यवहार करै छी कि तू छोट जाति से बियाह कऽ लेले, अछोप से बियाह कऽ लेले। ई जाति पाति में है की राखल से हमरा समझ में नहीं अबे। ई समाज कहिया सुधरतै? ये अहाँके भैया सोचे वाला नहीं हब। अहाँके भैया ने छोट जाति पर घिन करी हब, तो कोन भरम में हम अहाँ बौआइ छी? ठीक है, अहाँ आब टेंशन नहीं करू। कैला कानऽ लगै छी? बेर बेर अहाँ कानऽ लगैत रहै छी। आब अहाँके छोड़ि के हम कतहु नहि जायवला छी। एहि सीरीज ना हमरा घर अकेले नहीं अबै छै, हमरा अकेले नहीं मोन लगैत रहैया। ई भौजी नहि देखै छी आइ जेठ की अहाँके जेठकी दियादनी कते अथी हब, ओहि दुआरे नहि अबै छी। ओ दीदी नहीं किछो कहत, बुझली? कोनो एहन रहत नहीं तऽ हमरा ला आयत, अहाँ सुला नहीं भुलायल रहब। असगरे नहीं नीक लगैत रहैया ने। ओ डाँटैत रहै है। हमर दियादनी ओन हेबे करी है, कथी कहू, खाली छोट जाति से ने उसने बड घिन करी है। उसने क्या कहिया बुझती, कहिया समझती? होतै भौजी, हमरा टाइम रहत नहि तऽ हम आयब टाइम पर। अच्छा ठीक है। गेलियै हमर घर धर्मशाला कहिया सब भऽ गेलै, आ ई अछोप कतऽ से अइलै या? ऐ हम्मे छली कौन आबला दीदी? ए आ सब अछोप के हमरा घर में गुरमिंटी होय। ऐ ऐ अहाँ के लाइलियै या? के कहलक हमरा घरे आबऽ लागी? ये भौजी, ओते अछोप अछोप केला करै छी? हमहूँ तऽ इंसाने छी ना, अहाँके घरे एली तऽ छुआ गेलियै। हे छोट जात भऽ के तऽ बड़का बड़का बात नहीं बाजू, बुझली कि ना? छुआइले केला नहीं छुआइले? अछोप छी तऽ हमर घर अंगना नहीं छुआइल? एगो अछोप के तऽ ओनो उठा के लऽ आयल, आ दोसरो अछोप आब डेरा डालने जा। ये दीदी, ओ अपना मन से आयल छली से हम नहीं छियै बजैने, केला ओना डोटी छियै? ए तू तऽ चुपे रह। ए निकलू निकलू एहिजा से, चूल्हिया लग जाके बैठ गेल, निकलू एहिजा से। हे दोस्त। अब हे के बोलो के बोलो सब कथी बुझै छी? आँ कथी बुझै छी घर के धर्मशाला? नहीं कुछ कहै छी तऽ सर पर चले हब। साँझ जाय आलो ना अखन पक्ष ले हो जा, तोरा बौकी चलो ना, बौकी चलो कोन साँझ तो अखन बताब से कह ना। तोरा साँझ के तो बस में चल ही नहीं देबो, आ तोरा के हम बस में चल देबो, कथी सोच के बजलिया? ये दीदी नहीं निक लगे छले घर में, तो चल निकल निकल जाओ हमरा घर से। नहीं निकल कतऽ जेबै, कतऽ जेबै हम? कतौ मार कतौ जार कतौ धर। कथी भेलै से? देखी त अपने अछोप आ पूरा गांव के अछोप के छली घर में आन के बैठल है, आ चुल्ही छुआ गेल। तोरा बाप के घर है? आय तोरा बाप के घर है? घर के गार्जियन जो तू मुंह लगे ने फिर ये मुंह लगे आ तो मुंह लगा लगा। हां शहर के बेटी के तो अभी हम छोड़ दी ना कि हमारे तो भैंसुर लागब छुआ देबौ। साल भैंसुर लागत, वही दुआरे तो हम एते दूर के डिस्टेंस में छी। एगो बात सुन ले, हमरा घरे छे ना तो नौकर लेके कोना पकड़ के रख, महारानी बने के कोशिश नहीं करे। चल हम मारे मारे नहीं भेलो। आय हम यहाँ खखारी दियो मरबे। हम केला मरबी से? ए एना जे करब नहीं तो हम अहाँके देव के कहि देब। अहाँके सुन पर कते छलै विश्वास, सकाश हमरा खातिर ला ई सब एते करी। एगो अहाँ सबके नाटक छलै नाटक, आ इन से घर से भगावे के लागी। केकरा तू देव के धमकी दै छो? केकरा? या तोरे चलते ओ छाड़ा के दुख है, ओ छाड़ा जोरे से बदतमीजी करै छी सिर्फ तोरा चलते। आ नहीं अमर के जे धमकी दे तो अमर कथी कर लेते? ओकरे बाप के घर है, आय जेठ ई है और एकर अधिकार चलते, ओकर अधिकार नहीं चलते। से एहन बुझला? है, ये छोप है, एकरा घर खानदान सब तर इहे लीला है, आ उहे सीख के घर में जाय छी कि हम उहे करी, हम होय न देबो। हम दुनू प्राणी जब तक जिंदा रहबै ए घर में तोड़ देबे बात पर नहीं जाब। हमर मतारी के कथी बिगाड़ने हबा जे कह के हबे ने से हमरा कहू ना। जवान चली हो। हाँ। उल्टे चोर कोटवाल के डांटे। हाँ। उल्टे बियाह के कले घर में ऊपर जाई अछोप जाति आ तब जवान से चली गई जीता। निकाल। संकल बता कहाँ के। ऐसे नहीं होय, एतबे दशा कैला से एकरा किछु नहीं होय। ये हम खाई गेले बीपी हाई भ गेल हमरा। त एगो स्टाफ आनि दो। ये अब स्टाफ नहीं नहीं दशा करे के लागी स्टाफ आनि दो। खाए के जाइ छै जे तोरा नहीं- त अपने हो दमा के बीमारी त नहीं थकबे। करही बा तोरा हो दमा के खाए बीमारी छै भइल। एते एते आ सब मारे में सकी नहीं छै। तू ही मारी ना त कला ने हाथ उठैयो। त हम ओकरा भावा पर हाथ उठाइए। त कला भावो बोल तू ही त छोट बच्चे के नहीं होई त। छोट में त तू हमरा छोट बच्चे के जन्मा देते त ना होई त। अरे मुंह संभाल के बाजू न त नौकरी लगा अहूं के करे लागब। मुंह संभाल के बोलू हम का आदमी हम ही सारे घर के हवे एकरा हम छोड़ दे छी एकरा बाकी तू घर में जे मनुष्य कर ए मौगी के तू जूता तर में रख त एकरा बुते होबे न करी। अब हमरा से लड़े में होई।